कहलियो ना। हाँ। बियाह तोरा तऽ भए गेलो तऽ बड़ बढ़िया बात हो। बियाह में मोटरसाइकिलो दू बड़ तो मोटरसाइकिल में हमरा अकेला ने भीड़ दै छौ। ये नया मोटरसाइकिल है। हाँ। तो धय रहतै, बढ़िया से धय रहतै तऽ कुछ दिन जतै। नहीं नहीं, हमसे बात तोरा मन में कथी लागल छौ से पहिले हमरा पहिले कह, तोरा कथी लागल छौ? हमरा मन में का कुछ लागल? आँय, तो कह जो दहेज वाला जते रुपया देने रहो से कह जो बोल वही में खर्चा भ गेलै, वही में खर्चा भ गेलै, आब तो हमरा उ ढौआ के नहीं था लागल छला। तो घर में गार्जियन बाबू माई है तो जेठ भैया छा कि तो मोटरसाइकिल है तो वही हमर हक नहीं बने। अब हक तो बनैत है, लेकिन चबिया दोसर लग धरा गेल। देखो भैया, राजनीति बेसी नहीं कर, तोरा मन में किछो से डांटे हमरा कह, दिए के छो से कह आ नहीं दिए के से कह, डांटे बात। से बउआ मोटरसाइकिल में तो न फिर देबू, मोटरसाइकिल के हम तो अपना देले है ना ससुराल में। अच्छा। तो परिवारों से ज्यादा मोटरसाइकिल से हम प्यार करें। अच्छा, तो तू भाई के मतलब मोटरसाइकिल नहीं चला देबो? ना, मोटरसाइकिल ना, बाद में तोरो बियाह होते तो अपन किन ले। ए भैया हो, अते दिन हम कमैली पंजाब से ढुआ में सब फाट लेबो। ढेउआ है केना से फाट लेतै? आ खेत ही हम जे किनले तो मतलब तो फाट लेबो। से तो बाबू के नाम पर है ना। तो बाबू के नाम पर है तो मतलब हम कमैली तो मतलब बाबू के नाम पर भ गेलै। आ तोरा बियाह में जे मोटरसाइकिल देलको उ तोरा बहू के नाम पर भ गेलो। ए मग चुतिया मारल कहाँ के मौगी के गुलाम, जेहन मोस तोहर हो ने बुझलो, तेहन दिल में दिल सफा रख दिल, बुझलो कि ने? बेसी गुस्सा नहीं लड़ा, बुझलो कि ने? नहीं तो हम तोरा बियाह पर मुसीबत हम अखनते भी नहीं बजबो। ये लड़का फाई के बारे एसआई सरदार से लखा बात करतै? हैं? बात करे के बुद्धि ना हो तोरा। तो कथी तोही सिखवा, कोन कथी बुद्धि करे के? बुद्धि नाम के चीज हो। तो कौन कथी करिए? सही सरदार से कितना बोली जेठ भाई करियो। हाँ। जेठ भाई से के लखा बात तो करतै? जेठ भाई तो हम गहने मार दिए, गहने मारवा तो हमरा। से ना से बाजै थी जे। हैं? तू अलगे रहते क्या? अलगे रह, अलगे रहते। अलगे के बात नहीं है, आय हमरो मुंह नहीं बढ़ल तो कथी करवा से मत कोनो कोनो दारू तारू पिया देले हुए का? जो भी हम सवेरे बात करी। नहीं हम नहीं, तो मोटरसाइकिल देबो कथी करबो? हम से कथी कहै छियौ? हाँ। एकर खानी हाँ। मोटरसाइकिल हाँके के टाइम है, तू ले दी बिहान सवेरे बात करी, जे करे को तो बिहान सवेरे। अभी तू खैले पीले वाले आ कौन तो दारू पिया देले हुए रे? हम बिहाने पता क के हम सार सके हम 4-5 घंटा गाड़ी पहले हम कह दै छियो कि मोटरसाइकिल हमरा काल भोरे नहीं भेटते तो बुझ लियो। तो जो ना सवेरे बात करी है, सही सरदार भैया पी लेला खा लेला पर सही सरदार के लाते जूता खाने चल जबी। भैया छा तो इज्जत करे छी, बुझलो कि ने? खूब इज्जत हो गेलै छै से लोग देखबो करते वीडियो में। हाँ। हाँ? जाइ छी तो ला। ये पा, ये पा। रे हमर छोटका भैया तो बहुत अच्छा रहलै ह। ई सार से कौन सब ले जाके ओकरा दारू के आदत सिखा दे हैं? पहले हमरा सामने उ बोलैत न रहलक ह, आके पंजाब से अबैत रहल भैया प्रणाम हैं? आजकल तो हमरे धक्का मारैत सार से कोनो सिखौनिया लागल है जाने। अब से उपाय एगो हम केना हो अगना भैया बड़ परेशान बुझाइ छ, की समस्या हो? अरे समस्या बड़ी भारी हो गेलौ। कथी भेल तो की समस्या बतावा ना, समस्या के हम एके छीन में निपटा दै छियै। तो तोरे तो हम खोजते रहली हँ। हाँ। आ तू भेटाइए गेली। हे, तो बोला बताइ का? कथी? अलगे ना बड़ा शान से बतुआए वाला बात। हाँ, कथी का? नहीं? परुतेश्वर हमर सदिया ना भेल। हाँ, हाँ, हाँ। चार ससुर एगो मोटरसाइकिल दे दे। हाँ। आ उ मोटरसाइकिल के कारण से हाँ। सर हमर शादी भेलै ओथी घर से खुरखुर खुरखुर घर में हो रहल। खुरखुर खुरखुर घर में हो रहल हो। मोटरसाइकिल उटरसाइकिल न छुए दै छु भाई सबके से। से बात तोरा कौन कह देलौ रे? अभी हमरा कहे से पहले तू बाज गेले। तो खुरखुर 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 होई छै के मतलब तू मोटरसाइकिल न छुए दै थोइबू तही के लागि खुरखुर होई तो ई कथी लागि होतै? अब से त तू जानिए गेले। हाँ। एगो उपाय हमरा बता दे। हाँ। हमर भैया पहले हाँ। दारू उरू न पीत रहलक। न पीरल? आई सार से टोला में के हाँ। ओकरा के हाँ। सिखा बना के हाँ। दारू तारू पिया देलक आ पेठा देवले साँझ के साँझ रोज के रोज कहानी हो गेल। बड़ी टेंशन हो, बड़ी टेंशन हो। बोल जो तू सीधे मोटरसाइकिल मांगे है, हाँ। आ ओकर आ बुझै थी सार सा। हाँ। से मोटरसाइकिल एकरा देतै ना, बस दूध भाई में झगड़ा होता ही। हाँ। हाँ। भाई ये सब टोला में के सब झगड़ा करावे के चक्कर में बा। आ मोटरसाइकिल सबसे पहले हमरा तो आत्मा है, हमर भाई है, दे देवे के। हम तोरा से कहै छी लेकिन कोनो कहिए ना। हाँ। लेकिन सर हमर बहू ऐसा है, हमर बहू हाँ। उ सार कहले मोटरसाइकिल हम तोरा हाके ला देले बा, हम बाप मातारी बोलू दूसरा के न चबिए न देवले। आ परिवार से सार झगड़ा करै छी तऽ भाई से निमन कहाय हैं? हाँ। आ भाई से निमन कहाय छी तऽ परिवार से झगड़ा होइत है। यही से हमरा बड़ी टेंशन हो गेल, बड़ी टेंशन हो गेल कि का हमरा कोनो सवाल बता दे। एना करै छी हाँ। है ना? हाँ। जे उ दारू जे पिया दै छै तोरा भाई भाई के, हाँ। बुझलो, तो वो घूमे लागी मोटरसाइकिल पर जाइ छै तोरा से, जे मोटरसाइकिल घरे में वो कहैत हो जो लागत तोरा मोटरसाइकिल घूमब है ना, ताहि के लागी ओ तोर भैया तोरा से झगड़ा करै छौ है ना। तो ठीक है, कोनो बात ना है, एगो समस्या के हल कर दै छौ। से बता न तऽ। ई समस्या के हल कथी मालूम है? उ दारू पी के जब रहै छौ तो ओकरा कहिए दारू छोड़ दे है ना, तू सब दिन गाड़ी लेके जो। तोर भौजी इहे बात कहै छौ, दारू पीले रहै छै, कहूँ गड़ी के फोड़ि फाड़ि देतै, ई कर देतै, उ कर देतै, ताहि लागी हम तोरा न दै छी। तोर भौजी कहैत रहै छै ई बात। ए चुनी भाई, हाँ। बात हम समझ गेलियो, बात हम हमरा पास निमोरी बहुत हो ना, हाँ। हम जेठ बाड़ी ना घर में के, हाँ, हाँ, हाँ। हम बात समझ गेलियो। हाँ। उ दरुआ न छोड़ी हाँ। आ न ओकरा मोटरसाइकिल मिली। हाँ, सही बात। ई बता, अच्छा ठीक है, यही बता तू कथी खैबे बोल? हाँ? तोरो एक दिन पार्टी शादी कर दू, तू बहुत बढ़िया बुद्धि देली न। उ दरुआ छोड़ी हाँ। आ न चबिया ओकरा मिली। मिली। एगो न हाँ। एगो तो शाकाहारी न। हाँ, एगो बात तो उ छोड़िए दी कि उ गड़िए दी। आई हम जनै छी मोटरसाइकिल छोड़ दी त छोड़ दी, लेकिन दारू न छोड़ी। हाँ, त तब एना है। टेंशने खत्म हो गेल। टेंशन खत्म भए गेली। कनिका टेंशने बड़का टेंशन खत्म। आले, बड़का टेंशन आले। ठीक कहै छी। आब चला तो है ना। हाँ, हाँ, हाँ। अपनो दुनू गोरा आइ की करै छी आराम से कि मतलब कि बढ़िया पार्टी। से पार्टी तो होतो, लेकिन 5 दिन बादे होतो। 5 दिन बाद? उ कमैले वाली ठेकेदार साला ढेर ने दैत होई। अरे ठीक गांव घर के ठेकेदार के मालूम केने हो सारा अतौ न, ओकरा काम रहतौ त केने बारा तोरा घर में ले ढुक जतौ। 1000 रुपया हम तरिया कहतै, 1000 रुपया हम ढेबो खोजै थी, ओहि टेंशन में सुतल जाइ थी ढेबो वाला तो लगलिए 1000 निकाल के तोरा दे देतौ। तोर काम अथी करके सब कर देतौ आ ले जतौ, कमाबे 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 ढेबो नहीं देतौ। तो कहले या फेर 35 तारीख के देवेला तो देतै तो ना होते तो दुनू भाई एक जगह भाटी में बैठल जाए आराम से। चल। हे तू पागल हो तो भेगल जा बजे महीना 35 तारीख कहिया आबै छै हो? 35 तारीख न 35 तारीख का तोरा शादी दा तोरा पैसा देतो। अच्छा 35 तारीख ना वाले कहाँ आबै छै 35 तारीख? सर तो बड़ी हमरा फेर में धऽ देल, सर तो बड़ी फेर में धऽ देल हो। आ हम पढ़ल लिखल हइते ना, आ हमरा के कैलेंडर में देखा नहीं हाथ धके से रे। हे कैलेंडर में 35 तारीख तोरा वही ने देखाबी तो पढ़ल लिखल जो है ना देखा देते 35 25 के है ना। हाँ। आ उ मोटरसाइकिल के चाबी उ तो दारू पीना छोड़ती ना, ओकरा मोटरसाइकिल मिलबे ना करते। हमर टेंशन में दूर, तोहर टेंशन में दूर तो चला चल। अभी से घूम के है ना। चल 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 चला एक्शन। भैया भैया अच्छा वो फिर तोरा उहे आदत हौ हैं? भैया भैया हो कहलै त भैया अच्छा मोटरसाइकिल चाबी दा ना। खैलियो न है। हौ कथी कहै छियौ, चाबी दा ना, चाबी। कथी के चाबी? मोटरसाइकिल के। से बता, शादी में हमरा मिललै मोटरसाइकिल हमर भेलै, ठीक है? हाँ। ओला तो कोनो बात नहीं। और बुझाए भैया, बुझाए भौजी के कोचा पकड़ के बैठल रही। हाँ, हाँ, कथी कहला है? से पहले तो दारू तारू न पीत रहले हाँ, हैं? अखन तो कहाँ पिए छियै? ना, हमरा सब मालूम है, कोना कोना के भट्ठी में बैठल है, आ कहाँ कहाँ पियला, कौन कौन छौड़ा से रहल है, उ सब सार के नाम मालूम है हमरा। तो कथी हमरा कह चाहे छ से पहले कह। हम चाहे छी हे। हाँ। तोरा मोटरसाइकिल के चाही, घर में के तोरा जौन सामान हो सब चलावे के मिलत। अच्छा हाँ। दारू एगो शर्त लगावे के होतो, दारू एगो छोड़े के होतो। तो अपन मोटरसाइकिल के चाबी तो अपने राख, हमरा बोलते दारू नहीं छोड़ते। ये तो हम खोजे रहिए। कथी कहले है एक दलाल कहता? मोटरसाइकिल के चाबी तो अपन तो अपने राख, हाँ। हमरा बोलते दारू नहीं छूटतो, बाय बाय। सुन ना, हाँ। नानू तक दुख हो मन में था? नहीं, नहीं, एकदम। आवाज दोनों भाई गले से गले मिल हाँ। गले से गले। अरे कहाँ तो से जाए के लगी तो हम ही ज्यादा प्यार कैला नहीं, छतिए तोड़ देले रहलक। भैया। हाँ, हाँ। एक बार मिलना। हो गेलै, हो गेलै। एक बार, एक बार। अरे हो गेलै। एक बार मिलन भैया। ई कहाँ तो से जाए के रहलै सर, हमरे गलती है से ओकरा कहलिए गले गले मिल। भैया। ले, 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 चल, चल, चल। हो गेलै, हो गेलै, चल, चल। अपन ऐसा, ऐसा। हम अपन अलग राजा। अलग है? हाँ, हाँ, अलग राजा। होतै होतै होतै। बुझली कि ने? हाँ हाँ। चाभी, अपन चाभी लऽ कऽ घर वाली के बैठा कऽ अहाँ लऽ जायब ससुराल। अहाँ मोटरसाइकिल हमरा घंटा पर पा जाओ। बाय बाय, वालेकुम सलाम। वालेकुम सलाम। हाँ। देखो भाई से लगा कर यार, ए हे कैसन पगलवा सके भेंट कर भेंट हो गेल। कितना बढ़िया रहलक है बउआ ई।